साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग। आइ ब्रश करते करते हमरा तरफ से गुड मॉर्निंग। और देखियो एतऽ मामा साहेब देखियो भांजी के गुड़िया जकाँ हिलबै है, जेना बुझाइ आदमी नहि गुड़िया है। और वास्तव में हमर बेटी गुड़िया जकाँ लगे है। अहाँ सब देखै छी, कमेंट में कहब हमर बेटी केहन लगे है एहि ड्रेस में। देखियो देखियो केना घुमबै है, चक्करो चलि एतै। हम एकरा कहै छलियै चक्कर एते नहि करो ना, गुड़िया नहि हमर बेटी है। ओके साथी सब, तऽ दीवाके हम भोरे भोरे तैयार कऽ देने छी। तैयार एहि लए कयने छी कि आइ दीवाके लऽ कऽ हम आ हमर हस्बैंड मन्दिर जा रहल छी। जानकी मन्दिर, संकट मोचन मन्दिर आओर राजदेवी मन्दिर जा रहल छी ओकरा घुमाबऽ ला, दर्शन कराबऽ ला। तऽ गाइज हमहूँ तैयार भऽ गेल छी आओर अरुणो तैयार भऽ गेल है। अब दुनू गोरा मिलके बौआके लऽ जाइ छी मन्दिर सब दर्शन कराबे आओर साथ साथ अहूँ सबके जानकी मन्दिरके सब मन्दिरके जरूर दर्शन करायब। तऽ चलू। विवाह के देखा था। अखन हमसब जानकी मंदिर पहुँच गेल छी। अहाँ सब तऽ देख लेने होबै श्री राम जानकी विवाह मंडप ओतऽ। आओर साथ ही साथ ई मंदिर देख सकै छी, कते विशाल मंदिर है। मतलब प्राउड फील होइए कि हमसब जनकपुरमे छियै, जनकपुरके वासी छियै। सीता माताके जतऽ जन्म भेल है ततऽके वासी छियै। बहुत बहुत गर्व होइ है। आओर एतऽके माटी मतलब एकदम आनन्द लगै है, मतलब बहुत नीक लगै है, हम बता नहि सकै छी। आओर जानकी मन्दिरके दर्शन करऽ अबै छी तऽ मन प्रसन्न भऽ जाइ है। आओर हमरा अरुण सेहो कहै छलै कि तोरा बहुते बहुते धन्यवाद, हमरा बहुत मन खुश भेलै आइ जानकी मन्दिरके दर्शन कऽ कऽ। आओर हम जानकी मन्दिरके हमसब दर्शन कयली, घुमलियै आओर बौओके दर्शन करा देली, प्रसादी चढ़ेली। आओर हम मानने छलियै कि बौआ होतै बढ़िआँसँ तऽ हमर बौआ नीक रहतै, ठीक रहतै, तऽ हम अहाँ लए अपन बौआके लऽ के आयब, प्रसादी चढ़ायब। ताहि दुआरे हमसब गेल छलियै। आओर ई देखू साथी सब, ई हइ संकट मोचन मन्दिर, बजरंग बली जीके मन्दिर। ई तऽ हमर आरो फेवरेट हइ, कैलाकि हमर हम बजरंग बली जीके बहुत बहुत मानै छियै। आओर हम शनि मङ्गलके बजरंग बलीके मन्दिर जरूर जाइ छी, प्रसादी चढ़बै छी। ओतऽ जाके एते आनन्द लगै हइ। आओर बहुत भीड़ छलै जानकी मन्दिरमे, बहुत भीड़ छलै। आओर ई संकटो मोचनमे बहुत भीड़ छलै, देख सकै छी अहाँ सब। तऽ हम बौआके लऽ कऽ नहि गेलियै, गर्मी छलै। एक तऽ बौआके एते कपड़ा पहिरेने छली से उज उजाइ छलै, आओर ऊपरसँ एते भीड़मे हम नहि गेलियै। हमर हसबैंडे दुनू जगह प्रसादी चढ़ेलकै। और गाइज हम सब संकट मोचन मंदिर में प्रसादी चढ़ा कर चलिए राजदेवी मंदिर जे रामदया भवानी में है। और जानकी मेडिकल तो सब गोरा जानबे करै छी ओतही। और ई विशाल गाछी देखियो कते मानै है, एतऽ आदमी सब बहुत मानै है मंदिर के। और आइ ओना भीड़ नहीं है एहिमे, एहि मंदिर में आइ हम मंगलवार के गेल छली तऽ मंगलवार के भीड़ नहीं रहे है, शनि के भीड़ रहे है ओते। तऽ आइ बहुत खाली छलै, बढ़िआँसँ पूजा करबै सोचने छलियै। आओर प्रसादी लिअ लगली तऽ प्रसादी नहि छलै, खतम भऽ गेल छलै। तऽ हम अरुणके कहली ओ दोसर होटलमे जाकऽ प्रसादी लेने आउ। आओर ई मन्दिरके नजारा है कते सुन्दर है, कते सुन्दर है। तऽ साथी सब राजदेवी मन्दिरमे सेहो पूजा कऽ के हमसब आब निकललियै। हमरा दीदीके घर जाइके छलै तऽ हमसब ओतहि निकललियै। देखिए गाइस, सब मंदिर दर्शन करा देली, दीभा के आशीर्वाद लिया देली भगवान के। मानने छलिए कि बौआ बहुत बढ़िया से तऽ मंदिर एबै, दर्शन करबै, प्रसादी चढ़ेबै, आशीर्वाद दियाबऽ एबै, ताहि दुआरे आयल छली। सभी मंदिर दर्शन कऽ देली। आर देखिए दीभा माला लगा के कते सुंदर लगे। ओके गाइज, तऽ मन्दिर से आबि कऽ हम दीदीके घरे रहि गेली। अरुण छोड़िके चलि गेलै, अरुणके काम छलै ताहि दुआरे। आओर हम बौआके लऽ कऽ दीदीके घर रहि गेली। आओर दीदीके घरमे देखियौ छोट बच्चाके एकटा झुलुआ छलै, तऽ हम बौआके ओना बौआ नहि रहि सकैए एहिमे, हम पकड़िके एकरा एहिमे राखि देलियै। आओर कते क्यूट लगै हइ, हमरा एतेक नीक लगलै कि हम वीडियो बनैली, ताहिके बाद शॉर्ट्स सेहो बनेलियै आओर एहिमे झुलेली। और दीभा बेटी सेहो कते आनंद से बैसल है, चू चा कुछो नहीं करे है। टूट गया मैं तो गया, ओ मैं तो गुप चुप गुप चुप गुप चुप लुट पुट गया। मजा आबि रहल है, बेटी के। वीडियो कॉल करे दे। ओपा अभी तो कथी कथी करे। बौआ झुलुआमे झुलते झुलते सुति रहलै। ताहिके बाद हमरा भूख लगलै तऽ हमरा दीदी अंडा तरि कऽ आ दूध देलकै। हमनी नाश्ता खा कऽ हमहूँ कनिका देर आराम केलियै। ओके गाइज, ब्लॉग केहन लागल कमेंटमे जरूर कहब। Thank you so much for watching my blog. Bye.